कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम बनायब सूजी आओर आलूसँ बहुत ही स्वादिष्ट नाश्ता। तऽ चलू शुरू करै छी। ई नाश्ता खायमे बहुत ही स्वादिष्ट आओर चटपटा लगैत अछि। सबसे पहिले हम एक जार लेब, एहिमे डालब 2 मीडियम कच्चा आलू। आलू के हमने छील कर छोटा छोटा टुकड़ा में काट लेलहुँ हैं। आधा कप सूजी डाल देब और 4 से 5 चम्मच दही डाल देब और आधा कप पानी डाल देब। आब एकरा हम पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ। अब हम एक बाउल में एकरा निकालि लेब। आब एहिमे हम किछु मसाला डालब। तऽ एहिमे हम 1 चम्मच चिली फ्लेक्स डालि देब। एहि जगहपर अहाँ लाल मिर्चके पाउडर भी डालि सकै छी। स्वाद अनुसार नमक डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। एहि कलछीमे हम 2 चम्मच तेलके गरम कऽ लेलहुँ हेँ। एहिमे डालब 1 चम्मच राई, 1 से 2 चम्मच करी पत्ता डालि देब। आब एकरा मिला लेब। आब एकरा एहि घोलमे डालि देब। अब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हमने बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब आधा चम्मच बेकिंग सोडा। फेरसँ एकरा बढ़िआँसँ मिला लेब। एतऽ पर हम एक प्लेट लेलहुँ हेँ। एहिमे हम तेल बढ़िआँसँ लगा देब। तऽ देखू हम प्लेटमे बढ़िआँसँ तेल लगा देलहुँ हेँ। अब प्लेटमे एहि घोलके डालि देब। इम्हर गैस पर हम 2 से 3 गिलास पानी गर्म हुअ के लेल डालि देलहुँ हेँ। तब पानी गर्म भऽ चुकल अछि। अब एहिमे हम एक स्टैंड डालि देब। अहाँ स्टैंडके जगह पर एक कटोरी भी लऽ सकै छी। अब एहि घोलवला प्लेटके एहिमे सावधानीके साथ डालि देब। अब एकरा ढकि देब। अब गैस यहाँ पर मीडियम कऽ देब आ मीडियम आँच पर एकरा 10 से 15 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 15 मिनट भऽ चुकल अछि। चलू एक बेर एकरा हम चेक कऽ लै छी चाकूसँ। तऽ देखू चाकू थोड़ा थोड़ा गीले लगैत अछि। तऽ एकरा हम फेरसँ ढकि देब आ 3 से 4 मिनटके लेल आओर पाकऽ देब। तऽ आब 3 से 4 मिनट भऽ गेल अछि। चलू फेरसँ हम एकरा चेक कऽ लै छी। देखू एहिबेर चाकू बिल्कुल साफ निकलल अछि। एकर मतलब ई बढ़िआँसँ पकि गेल अछि। तऽ आब हम गैस बंद कऽ देब आओर एहि प्लेटके सावधानीके साथ निकालि लेब। आब एहि प्लेटके बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ देखू बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेल अछि। आब एकरा हम चारू तरफसँ चाकूके सहायतासँ एकरा किनाराके पहिले अलग कऽ लेब। तऽ एकरा किनाराके हम अलग कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम कट कऽ लेब। अहाँ अपना मनपसन्द अनुसार एकरा काटि सकै छी। जे डिजाइन अहाँके पसन्द हुए ओहि डिजाइनमे अहाँ एकरा काटि सकै छी। हम एकरा बर्फीके डिजाइनमे काटि रहल छी। तऽ हम एकरा काटि लेलहुँ हेँ। आब हम एहिमेसँ एकरा निकालि लेब। देखू एना हम एकरा निकालि लेब। निकालि कऽ हम एकरा एक प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबके निकालि लेब। तऽ हम सबके निकालि लेलहुँ हेँ। गैस पर आब हम एक पैन चढ़ा देब। पैन गर्म भऽ गेल अछि। गैस एतऽ पर कम कऽ देब आओर एहिमे 2 से 3 चम्मच तेल डालि देब। तेलके बढ़िआँसँ फैला देब। आब एहिमे डालि देब 1 चम्मच राई, 1 चम्मच जीरा डालि देब। एकरा मिला देब आओर एकरा 1-2 सेकेंडके लेल भूनि लेब। तऽ एकरा हम कनि भूनि लेलहुँ हेँ। अब एहिमे डालि देब 2 चम्मच करी पत्ता, मिला देब। गैस हम धीमी ही राखब। अब एहिमे एहि नाश्ताके एक एक कऽ कऽ डालि देब। जते एहि पैनमे आयत ओते हम एहिमे डालि देब। एकरा हम तुरंत नहि पलटब, 2-3 मिनट बाद पलटब। आब गैस एतऽ पर धीमीसँ कनि तेज कऽ देब। तऽ आब 2 मिनट भऽ गेल अछि। आब एकरा पलटि देब। आओर पलटऽके बाद एकरा फेरसँ गैस हम धीमी कऽ देब आ धीमी आँच पर एकरा 1 से 2 मिनटके लेल सेक लेब। तऽ आब 2 मिनट भऽ गेल अछि। तऽ आब हम सब नाश्ताके एहिमेसँ एक एक कऽ कऽ निकालि लेब। एहिना हम सब नाश्ताके फ्राई कऽ लेब। ई आलू सूजीके नाश्ताके रेसिपी अहाँके केहन लागल हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब।